अरे बाप रे बा हिलुइन लागे है। क्यों ये अपने बच्ची के और अपने पति को छोड़ दिया और मैं क्यों 3 बच्चे को अपनी पत्नी को छोड़ दिया। एक्शन। क्यों ओतऽ करे देखियो ए रम सम सम। C'est ce qu'il faut faire. Aram sam sam pour chanter et s'amuser toute la journée. Aram sam sam Ram सम सम ए sam, ए दिवा ए राम सम सम sam sam, aram sam sam, aram ले sam, guli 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 ram sam sam, arafik arafik, देखे guli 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 ram sam sam, arafik arafik, guli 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 ram sam sam. Maintenant, un peu plus vite. Aram sam sam, aram sam sam, guli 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 ram sam sam, aram sam sam, aram sam sam, guli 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 देख ले सेम सेम कर के कॉपी करे। ए ए राम ओतऽ गिरले तऽ एतऽ गिरले। हेलो साथी सब, केना छी अहाँ सब? तऽ अहाँ सब दीभा के मस्ती देखलिए, अब एतऽ हमर मस्ती देखू। मतलब शूटिंगो में हम रम सम सम करै छी, कैलाकि हमरा अचानक दीभा के डांस याद पड़ि गेलै। ओना दीभा के हम सेट पर लऽ गेल छलियै। दूल्हा कहाँ है मेरा दूल्हा? इधर है दूल्हा। दुल्हनिया ले जाएंगे बन के दूल्हा ये सरदार। ले अभी गाबा। एक बेर पाय देबी सब लात रुकि जेतै। अब अथी कतऽ गेल बुढ़वा? साथी सब देख सकै छी सब शूटिंग करे है आ एकरा दुनू ई दुनू नौटंकी के देखियौ मतलब केना करके फोटो खींचे है। आइए कतऽ चलि गेल छियै? गेल छली गाँव दिसन, कहली लड़का के कोनो भाँज लागल कि नहि? लड़के के जोगार में आब ओहिना हिले हिले से बात होइ छै ने। एतेटा के ठरिया से तोरा बिसरि गेल। एतेटा के ठरिया से। रोल। बेटी जाटी बाप रे बा कैलक कम आ जमैलक बेसी। देखै छियै रोडे चलैत कोनो छौड़ा के देखला पट से निकनखी मारलक, छौड़ा नहि उनटि कऽ तकला फेर आगाँ जाकऽ फेर पट से निकनखी मारलक, बिगड़ल रहै। दोसर के बात छोड़ू न, हम जे काम लागि आयल छी से काम। अहाँके बेटी कते सीधा साधी यऽ। बेहेता हमर बेटी कोनो छौड़ा के देखै है तऽ पलक उठाओ कऽ नहि तकै। ओ तऽ हमहूँ सब देखै छी। कट, अहाँके बाते नहि भेल। हमर बेटी कोनो छौड़ा पर नजर उठाइयो के नहि तकै। झुमके तो जे बजलियै ने ओ तऽ बुझाइ छै केना जेना तोरा बुझल हो जे एकर बेटी नहि निमन है तेना तो बजै तो नहि नहि से हमरा बुझल है, सौंसे गौआँके बुझल है जे अहाँके बेटीके पर शादी करोगी करै छै। हमसे? तऽ बड नाम चलै संपर्क करना। ई बात तऽ नहि एना कर। हमर बेटी तऽ तखन से कहब। तखन नजर नजर कभी पलको वएह बात भेलै कि नजर पलक उठा कऽ करिया पलक उठा उठवा या चाय बनबियौ ने। अरे पहिले काम पर ध्यान दे, पहिले हमरा खून नहीं लड़, पहिले काम पर ध्यान दे। हाँ जतऽ छै ततऽ ध्यान। हाँ ओतऽ से झुमकी देखली दीदी बिगड़ि गेल हब पीपी। ल रोल एक्शन। ये हाँ ये पूरा गौआ के पाइद के वो कहलकै है के ला रेडी ला हल्ला बंद। रोल एक्शन। हाँ ये दीदी अहाँ कहबै तब हम बुझबै, उ तऽ पूरा गौआ जानै से अहाँके बेटी कते सीधा साधी है। है ना? तब बोलो न तू अगाडि। हाथ के हाथ पहिले देखै हाथ छै। पकड़ने देखेबै, ताहिके बाद पछा से दुनू गोरा के देखेबै। अहूँके हाथ देखा दी छी। एक कट कट कर करिन। हाथ के मात्रे लिए के ना। अरे वो स्टैंड पर ठीक रहता है। चलो हाई स्पीड रहता। जन्म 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 साथ चलना यूं ही, कसम तुम्हें कसम आके मिलना यूं ही, एक जाए भले बदल। आउट से इन होइब, आउट से इन कनिका पिछाड़ी चलि जेतऽ। ल, हाँ हाँ, आब आब, रोल एक्शन। ये रानी देखलिए अपन रंग रूप देखा देलकै दीदी। बेसी सतबरती बनै छलै। अभी सबके लगतै कि सब बियाह कऽ बेटी सतबरती। कते एकरा केस हुआ? देखिए, एगो मतारि के जा, एगो बेटी के मतारि भऽ के बियाह कऽ लेलकै, आँठी जुड़े अछि। ठीक है। तऽ ओहो तऽ 3 टा बेटा के बाप। यौ, जा। हम तखने छलियै अहाँ। हाँ। बेटा मिल ले। ठीक है। चलो छोड़। 3 गो बच्चा के बाप जुड़े बियाह कऽ ली दीदी। एकटा बच्चा के माता, 3 टा बच्चा के बाप। जमा चारि कोइ भऽ गेल। लिपस्टिक खोलने जेतै अपन टॉयलेट। दीभा, अहाँके आखिर ये मम्मी कैसे हुआ? हाँ? रुकू ना। क्यों ये अपने बच्ची के और अपने पति को छोड़ दिया और मैं क्यों तीन बच्चे को अपनी पत्नी को छोड़ दिया? आखिर क्या हुआ? बस प्यार है और कुछ नहीं। हम एक दूसरे से प्यार करता है। हाँ, इसीलिए। इसीलिए शादी की? हाँ। दुनिया से कोई मतलब मैं नहीं? प्यार के लिए इसको मार भी सकती हूँ। जानू, मजाक कर रही। है तब ठीक। ला, सीन सीन सीन, ला ला। आब कथी कहबै हमर बेटी? अहाँके केहन मन होइए अहाँके हमर मम्मी बेटी बियाह कऽ कोनो लेलक? छौड़ा मर्दबा के दे। एक्शन। तो अही के बेटी नहीं भेल। एक बेर करना ए, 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 तू हंसै छले केला तो जना बुझे पहले से तोरा पता। देखी, ओ अथी कर लेलकै। अही के बेटी। गए बौआ। कट। लेकिन तोरा सब एक्सप्रेशन एकदम लूज, 0%, जीरो बटा सन्ना का आदमी केना करे है। देखी, जना ई है ना, जना ई एना करे, एना करे। 8 4। ओही के बेटी। ई सब चट्टे ओने ओकरा घुमी केना ताकै छी? अभी तक ओने देखते रहे कॉमेडी छी। करे के तऽ कॉमेडी लेके करऽ पड़लै ना। तोर मुंह तऽ पूरा सीरियस बुझाइ। जति तना मारलको ना, बराई केलको ना, आब तू ओकर अथी करी कथी के ताना मारै छिकै ई तऽ देखी। बता। जा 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 ना जा। एकरा देखली तऽ ई दीभा। ई देखै छी तऽ एना के तब तो देखली तऽ अहीं के आइ जा, आइ जा। पहिले पहिले। आइ जा, आइ जा दीभा, आइ जा हे। भूत, हाँ। रोल एक्शन। तो अही के बेटी। दीपा, खाओ, केरा खाओ, ओहिमे से केरा खाओ। हाँ, खाओ। हम खाओ तऽ, केरा खाओ तऽ। मम्मी के खियाओ, मम्मी के। ए, ओकरा अपन मन के तखन से से एहनी सब ना खाली एहने सब हमू अब हाथ खाओ। एहनी सब के बड़का। ई खाओ, ई सेव खाओ, सेव सेव। फुल शर्ट नहीं, हम एक दिन फुल शर्ट पहन के ड्यूटी चल गेलिए। खाओ। चार पांच टा में दही। हमू हमू। तू फुल शर्ट लगा के लिए। हमू कर। आज तक औकात हमू? नहीं भेल फुल शर्ट पहनने के। हमू। तो सब फुल शर्ट। ई कथी करै छै? धीरे धीरे ओकर बात होइ छै। एहन ने बड़ समस्या होइत रहै छै। आब हमरा ओहि आयल है, हम स्वागत आ हँसी लागि। आ फेर फेर हमर पीसी सब मजकुआ भऽ जेतै तऽ पीसी सब ओकरा समझी कहि कऽ ओकरा ओकरा जे कहतै कि जे बाबू आरो कथू लेबै तऽ बाजू ने, भात लेबै। ओकरा बजबऽ चाहैत रहै छै तऽ लास्टमे कहलै, कहू ने कथी लेबै, नहि तऽ हम धैये देबै। तऽ कहतै कि होय नहि हो ने। ओ बाजहे नहि चाहैत रहै छै, मुड़िएमे काम चलेलक आ बड़ तंग केलक, होय नहि हो ने। परिचय करै छियै ओ अपन परिचय। ओते बाजि कऽ अरे बाप रे बा, अरे बाप रे बा, हिलवे नहीं लागे है। ए, आँख में चश्मा डाल के जब हम चले ली डगर में। दीवे के चलते मार होला बीरागंज शहर में। ए ए मैंने काला चश्मा जचदाए किया भऽ गेल जचदाए गोरे मुखरे पे। आ! ओके साथी सब, तऽ दिन भर बहुत रास शूटिंग कैली, थाकि गेली एकदम बहुत, लेकिन दीवा जोरे खेल के दीवा जोरे मस्ती कऽ कऽ सब थकान उतरि जाइ। हमर हमर बेटी हमरा खेलौना है। तऽ शूटिंग सेटसँ गेली तऽ राति भऽ गेलै, मतलब हल्का साँझ पड़ि गेलै। ताहिके बाद हमर जैधी है, मतलब बेटिए कहऽ पड़लै, अहाँ सबके छै जैधी नहि कहू इशिका दीदी, तऽ हमर बेटी ट्विंकल ओकर किताब लाबऽके छलै। तऽ फेनो गेली किताब लाबऽ जैधीके लऽ कऽ स्कूटीपर, मतलब आब ओ फोरमे चलि गेलै, तऽ ओकर किताब लाबऽ गेली। ताहिके बाद किताब लऽ कऽ लाइनमे बहुत देर लगली आओर घरे गेली, दीवाके खिएली पिएली, आरामसँ सुतली गाय। तऽ चलू, वीडियो नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Good night, Jai Siyaram, bye, love you.